बढ़िया से खा। हां आ जे कुछ होते दादी के कहते दादी बौआ के आनि देतै। हां यहाँ चॉकलेट खाएब जे खाएब मायने रहत हमरा कहब न हम अहाँके कह देब बुझलियै। अच्छा ला जवानी तोहर गतर रे गे बुढ़िया ओना कहला मुंह फाड़ै छै गे तू ही उहे बुढ़िया छै ना जेकरा देख के थूक फेकै छले अनेरवा के धिया पुता है मुंह ने जूता ठूस देब कुछो रहे हमर पोती है अखनी देही नहीं छला भेल मरा के कमर बनने छलिया इहे पोती हमरा देखला रेखला कह ना त आप पोती भगल गोदी में लगे घूमी छे रे निर्ला जाय अपना जलमल के देख न कते सुख होत हमरा से बड़े सुख है हमर जलमल है एक जगह नेर भी धुर भी ना है पोती वाला एहन बात बजले त चीर देबा देख सही बात कहै छियो कहियो के बाप मताई रहतो एक लगे चल जतो तब कही न अनकर चीज झमकौआ आ छीन लेलक मुंह भ गेल कौआ मारबो दो बौआ मारबो रे बौआ ओहन नौबत नहीं औतै बुझलही ना बे करतै दोसर के धन कते दिन अपन आई बुझले ना केले कि ने गेले गानी वाला कहे के मार जूता से रखबो आ छीन लेलक मुंह भेल कौआ कौआ के काकी मुंह कौआ भला तो आइने काल देखिया देखिया ही केकरा बाप के दिन हमरा पोती के ल जाइया। आय हमर पोती है आसमान से टपकल है आ एकरा कोई ल जते ओते हिम्मत है रे आ तो सब छै अनेरा ढनेरा जे मतवार बाप के दुख दै छही देखी दोसरा के जन्मल है त हमरा सुख त दैया। चल पोती वो लोग सब अहिना बजी वो खाओ का सब एक पाई के लात ले हाथ ने होया बेट खाओ की के बेटा यो देखियौ ना पोती के लका जाइ छी कोढ़ा लका त अनेरवा ढनेरवा सब गौवा है हमरा कहैया कथी ओहन पोती के केला रखने छै कहला नि ओए अठी बात कहैया बेट कौकी के बेटा उ टुनकी वाला के देह जरे छाती जरे बुझलियै नै खुशी देखे दोसर के त अपना भागो बेटा बेटी ठीक कहै बालू ल जते उठा रे केकरा बाप कहि मा कलकत्ता वाले सब पोती छीन के देखा ल जते ओकरा बेटा बेटी के ल जते चल बेटी ये भूख लाग गेल होतो ना देलिया कुरकुरे सब खेलकै रे विनोद। हां रे अचानक कलकत्ता वाले का इतना चेंज हो गेलै रे हमहु देखै छी बड़ा मिल जुल के रही आज तब पहिले बनठबी के देखने चाहि छलिया अच्छा कते प्यार मोहब्बत भ गेलियो हाय ले हमर पोती अपन रहती तब ना ई बाप रे कते जमावे रे भेटोला में से बातें छोड़ ना। हां एगो बात पूछे के छल। हां कहू बुआ के देखला है ए बुआ के देखली कि यही है कहियो रे कौन ये बनठावी छोड़ी ना। हां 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 क्या क्या हो तोर हमर बेटी है तोरा से बेटी हां कौन कहियो रे आ मजा आते एट बात कहता तू के लज हो ना हमर बेटी त लज में ना। हां आ बाजी पलट ले बढ़िया चलो हम ल चल छियो चलो नहीं मोबाइल पकड़ ल चल छियो ना आ तेरी फीसी सब गेलै। हां हमरा ल चल ल भैया तू ल जेबी ना त तोय मोबाइल दो देबो तू जेल से दो हमरा कुछ नहीं चाहिए तो खाली ल जेबो ना। हां ल बस भाग गेलै मजा ले तो चलो मेहमान चलो चलो आओ आओ स्वागत है आओ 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 ये बेटी है ना। हां ये बेटी है हमार कि तू कहां चल गया हम चली गए के तू सब के सब है एकर बाप आ मताई है बुझलियै बड़ कचल हमर बेटी हवा दुनू सास पुतौ जे छम छम नाची छलिया नहीं ओकर मताई हम छी ए हटू त हटू बाबा हटू हटू त चल हमर बेटी के छी सब बहरू के सब हटू हमर बेटी के घर के आके बेटी हमर बेटी है हटू हटू ए तीर फीसी वाली जब कही है उ दुनू जे हमर बेटी है त हमरा लगे छी हमर बेटी है नहीं विश्वास है तो ओकरा पूछू हम के छियै ओकरा से केला पूछू हमरा पता हमर बेटी है जाओ वहां से निकल जाओ नहीं तो ठीक नहीं हो तो हम कह देलियै निकल छोड़ हमर बेटी के छोड़ हमर बेटी ये हमर बेटी है तू हमर बेटी नहीं जिगर हमर बेटी छू नहीं सके छी तू सब हट हट हमर साहब नहीं हमर बेटी कोई छू नहीं सके छै एकरा कह देलियै छूतै हम पुलिस के बोलबै एकरा एकरा दुनु के न्याय दिलाबै, एकरा दुनु के बेटी है लके जतै। नहीं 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 कतो नहीं जतै। माय माय कथि भेलै? सब कथि बकवास करे है? है के से तो सबके हमरा से पूछ दे मारवा अखन ते हम जा निकाले से कता जा निकाल कता ए कतन जदी पहिले तो तोरे तोरे पानी भाई आई नहीं मार खबो, आई नहीं मार खबो, हम पंच बिठाबो, पुलिस बजाबो, एकरा दुनु के न्याय दिलाबो। रे ओकरा चलते हम जेल कटबो त अपना पति के केकरो त नहीं भेजबो। त तैयारी रह, जेल में चट्टी पिसला दुनु सब दो चटनी पीस देबा। हे भगवान जो मानी निकाल, ई हमर पति है हमर बेटी है। हां चलो जाय कनका या बता नहीं ककरो देबे कनका एक बाप के बेटी है त कनका आबा हमरा लग में। नहीं मैं नहीं नहीं देबे, हम नहीं देबे नहीं करबे, हमर पति हमर पति नहीं हम केकरो दे। हमर बेटी, हमर बेटी के लटा दू, हमरा आर के पास दो दू यार नहीं गोर ना बचा के दे दी। नहीं ई हमर पति है ई हमर बेटी है। ई सब के गोर लगै छी, ई सब चलि जाओ जतऽ जाय ततऽ, अब अपना पति के नहीं दे। हमर बेटी के तो हमर दुनिया में कोई नहीं, अगर से नहीं दिलिया हमर बेटी के तो मर जाबे। हम गोर लगै छी हमरा बेटी के दर्द हम जानी को ना आंटी बेटी के दर्द नहीं त मर जेबे हम। गोर लगै छी आ सके मैं मैं हमर बेटी के ल जेतै सब। नहीं तोने चिंता कर, पुलिस बचाबो जे बचाबो अपना पति के नहीं जाय देब के पति हम नहीं हम जाय देबे, हम नहीं जाय देबे। है कथि बेटी बेटी कर छी, जेकर बेटी है बच्चा है तेकर दे दू ना। तू चुप रह, तोरे बेसी बात दुश्मन जेकर बच्चा है ओकरा दऽ दही। छोड़ हमरे निकल जाय देबे। ए लजा लजा हमर बेटी के दे, हमर बेटी है। ए कहीं की बेटी, कहीं की बेटी नहीं बेटी के हमर बेटी बाबा। ए लगे जा लोगा छोड़ दिया हमर बेटी। नहीं हम नहीं जाय देबे, हम नहीं जाय देबे। गए करे जा टुकड़ा के कत लगा जाय छै तो सब जो बौआ गोर लगै छी करे जा टुकड़ा के बेटी के बेटी के पति बेटी के ले जाए माई के ए जाओ जल्दी बाबा ये भाई के कनिया पा दे बेटी के चल बेटी गए गए हमर पति गए के पति हमर गए रे कतबा कांदे पताई ता तोरे हाथ लगतै नहीं हैं के बेटी गए के पति हमरा पति के दे जो मर जो हम हमरे चाची हमर बेटी के दऽ दियौ, गोर लागै छै दऽ दियौ, दऽ दियौ ना बेटी। ए छोड़ ए निकल ना सब जबे गोरा के गोर लगै छी यहाँ सबके दोसरो दिया पुता होता है लेकिन हमरा पुतहुआ के नहीं होता है। आगे कल जोड़े छी हमरा पति दादू, हमरा पति दादू। क्या झुमके गए अब नहीं आती धमकी करवा कोई क्या क्या बउआ क्या बउआ केना का गुड़िया जा का खेले चलैया घरे गए नहीं संतोष कर तो तोहर मर सफा बुझा चार के लागी सपना देखा कर चल गेलो। अब तो चिंता नहीं कर, भगवान तोरो देता है। नमस्कार सब गोटा के आग्रह अइ हमर सबके वीडियो देखै छियै, बड़ निमन सब मेहनत कऽ कऽ हमसब बनबै छियै, जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनी के पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल जे केहन लगैया आँय। जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै, वीडियो के लाइक करब। हाँ हम कहबे शेयर कर दिया, हम कहबे कमेंट कर दू, आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहीं बिसरा। हाँ आ बेल घंटी दबेनाइ उहो नहीं बिसरा। हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहीं बिसरा। आ लाइक त एक जरूर बनै है। आ काकी हमरा केला छोड़ देलिया, हमरा केला छोड़ देबा तू अपने भगै छै। आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै एकदम। यहाँ लाल है ना यहाँ, आ हमरा तरफ से एक लाइक कर देब। My God like मारियो, हमरा केना छोड़ देलिए, हमरा तरफ से एक लाइक कर दे। अहाँ तरफ से लाइक कर दे कार्य भतै। आ एना कर एना करू कहै छी सब गोरा आबि गेली आ झुमकी के छोड़ देलिए। तब ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया त बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है एकदम। हां त अहिना देखत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।